नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अखन हमरा संग छथि चचा जी। और हम अहाँके पहिले बता दी ओवरव्यू कनिक, चूँकि अहाँ सबके बुझल अछि जे हम मिथिला मैथिलीके लेल हमर जे प्रयास रहैए ओ अछि जे बिजनेसके तौर पर या फिर मिथिलामे इंडस्ट्रियली केना कऽ आगाँ बढ़ायल जा सकै ओहिके ऊपर फोकस करी। तऽ ई हमर सबके मुख्य काज रहैए, ताहि दुआरे हम अपन स्टैंड विथ मिथिला चैनलके माध्यमसँ अहाँ सब तक चीज किछु किछु प्रसारित करै छी। आइ एकटा एहने किछु विषय वस्तु पर अहाँ सबके संग एलहुँ हेँ हम, और ई विषय वस्तु अछि जे कॉपीके जे छै से एतऽ निर्माण होइ छै और कॉपीके प्रोडक्शन होइ छै। ताहिके लेल हम चचाजीसँ गप करबनि। चचाजी, अहाँके शुभ नाम की भऽ गेल? श्री चिरंजीव झा। श्री चिरंजीव झा। और चचाजी एहि उम्रमे छथिन, और सच कहू तऽ मिथिला मैथिलीमे चचाजीके उम्रके जतेक आदमी रहै छथिन, ज्यादातर जे सामाजिक व्यक्ति छथिन ओ समाजमे अहाँ पॉलिटिकली रूपसँ कहि सकै छियै जे राजनीतिक रूपसँ संलिप्त रहै छथिन। लेकिन अखन हमरा सबके संग जे अभिभावक छथि हुनक किछु बात अलग छनि। ओ इंडस्ट्रियली रूपसँ मिथिलाके डेवलप करैके लेल जे कदम उठेला है, हम एहिपर चर्चा करबनि। एहिसँ पहिने आउ हम अहाँके लऽ चलै छी एहि पूरा प्रोडक्शन हबमे और एहिठाम हमसब देखाबै छी अहाँके ई जे जगह अहाँ देख रहल छियै, एहिठाम दरअसल कॉपीके निर्माण होइ छै, प्रोडक्शन होइ छै। और कॉपीके प्रोडक्शन केना होइ छै, की की एहिमे इन्वेस्टमेंट लागल छनि, और मिथिलामे चूँकि एहि समय एहिठाम जे छै से बड़ा एगो चैलेंज रहै छै, और चैलेंज ई रहै छै जे अहाँ एहिठाम जे रोजगार करै छियै या कोनो चीजके लऽ कऽ जे अहाँ आनै छियै तऽ ओतऽ किछु किछु एहन समस्यासँ जूझऽ पड़ै छै आदमीके, जाहिके वजहसँ एहिठाम अहाँके लोक ज्यादातर काज नहि कऽ पाबै छै। तऽ आउ हम एतऽ गप करै छी, हमसब एतऽ बैस कऽ बात करब, ओहिके बाद जाकऽ अहाँके हम देखायब ई मशीन सब छै। एहि मशीन सबके माध्यमसँ कॉपीके निर्माण होइ छै, और ई केना निर्माण होइ छै, की एहिके जे छै से कतेक कॉस्टिंग छनि और की केना काज करै छथिन, एहि आसपासके लोक केना कऽ ई प्रोडक्ट लऽ सकै छथि एतऽसँ, ताहिके लेल जरूर जे छै से हम अहाँ सबके बतायब एहि पूरा वीडियो क्लिपमे। तऽ साथ बनल रहू और जे छै से देखैत रहू। चचाजी आउ बैसू। चचाजी ई चीज हमरा कहू जे ई सफर केना शुरू भेलै, एहिके बारेमे हमरा अहाँ छोट एगो परिचय दिअ। चूँकि जे काज चलि रहल छै तऽ ई एगो गाँवके वीरान जगह कहि सकै छियै, एहिठाम एहि काजके ई प्रारम्भ केला है, कते दिनसँ केलथि है, केना की चलि रहल छै, ताहि सबके बारेमे हम जानैके कोशिश करै छियनि। तऽ एकटा छोट परिचय हमरा एहिके चीजके दिअ जे अहाँके मोनमे केना आयल या फेर ई पूरा कंसेप्ट किनकर छनि, कई तरहसँ चलै छै, से हमरा बताउ। हमर धियापुताके नौकरी चाकरी नहि भेलनि, सरकारी कोनो कोनो एहन नौकरी नहि भेलनि, तऽ हम कहलहुँ जे कोनो उद्योग बैसा दियै जे अपन ओसभ जीविकाके लेल अथी करैत, तेँ लऽ कऽ ई कॉपी उद्योग बनेलहुँ। ई अहाँ कहिया शुरू केलियै? 8-9 महीना करीब भऽ गेल। 8-9 महीना? 9 महीना लगभग भऽ गेल। अच्छा, तऽ एकर जे छै से एहिमे कएटा मशीन आओर केना की अहाँ जे छै से कतेक इन्वेस्टमेंट केने छियै से हमरा एक बेर कहि दिअ। 5,70,000 मशीन भेलै। अच्छा। हँ, तकर बाद कागज मंगबै छी, बेचै छी। ई सब सबटा रॉ मटेरियल बाहरसँ आबै छै? पटनासँ अबै छै सबटा रॉ मटेरियल। अच्छा। अपना सब ओहिठाम सबसँ बड़का जे समस्या छै ओ ई छै रॉ मटेरियल। रॉ मटेरियल। देखियौ, ई सबसँ बड़का समस्या, अहाँके एगो चीज नोटिस करऽ पड़त, ई चीज जानै पड़त जे हमरा सबके मिथिलामे समस्या की छै। हम प्रायः जे छै से सामाजिक चीजमे कोशिश करै छी अपना भरि जतेक भऽ सकै छै ट्रांसपेरेंट रूपसँ हम काज करैके प्रयास करै छी। हम जे देखलियै मिथिलामे मुख्य समस्या ओ ई चीज जे मिथिलामे रोजगारके समस्या छै, और रोजगार लै सब चाहै छै लेकिन देबैके नामपर जे अगर बात करी तऽ एतऽ रोजगार देबैवलाके दिक्कत छै। तऽ एहि तरहके छोट छोट उद्योग जे अगर लार्ज पैनल पर जेतै तऽ काल्हि भेने मिथिलाके लेल जे आर्थिक एगो रास्ता छै ओ प्रारूप तैयार भऽ जेतै। तऽ चचाजी अहाँके आओर की की कठिनाइ एहिमे लागैया, एकर की केना सिस्टम अखन तक छै, हमरा कनिक बताउ। ट्रांसपोर्टसँ अबै छै रॉ मटेरियल, ओ ओतऽसँ आबऽमे 5 दिन 6 दिन लागि जाइए समय, ओ सब थोड़े दिक्कत छै, तऽ मिस्त्री भागि जाइए, फेर तऽ काज रुकि जाइए। देखियौ, ई कतेक बड़का बात छै और ई फैक्ट छै। ई हम चूँकि कहबे केलहुँ हेँ जे हमर उद्योगसँ सम्बन्धित काज रहैए, कोशिश रहैए, हम जगमग मिथिलाके ऊपर काज करै छी, और ई चीज हमहूँ कतहु ने कतहु फील केलियै जे ट्रांसपोर्टेशन एगो हमरा सबके ओहिठाम बहुत ज्यादा बड़का समस्या बनि चुकल छै। चूँकि रॉ मटेरियलके तऽ एतऽ प्रोडक्शन होइ नहि छै, और एतऽ जहन रॉ मटेरियलके आनै छियै आओर एतय जे बाँकी काज करै छियै तऽ ओ बाँकी काज जे होइ छै ओ 10 से 20% मे आबि जाइ छै। 80% काज रॉ मटेरियलके एंड पर रहै छै आओर रॉ मटेरियल आबैत आबैत 5 से 6 दिन समय लागि जाइ छै। ई एगो बड़का समस्या छै, ठीक छै। और बाकी हमरा ई कहू जे सेल के लऽ कऽ केना कि सेल मार्केट पकड़ि लेने अइ या सामने से और कॉम्पिटिशन कई तरह से अछि, एहिमे और की अहाँ आगाँ के लेल देख रहल छी? मार्केट करीब करीब आब धीरे धीरे पकड़ायल जा रहल छै, मार्केट ठीक है करीब अच्छा, करीब। मतलब एकटा चीज तय छै जे अगर आदमी एतऽ काज करऽ चाहथि तऽ काज कऽ सकै छथिन और जे छै से ओ एतऽ अपन जे रोजगार छै ओकरा लगा सकै छथि और ओहि रोजगार के माध्यमसँ अलग अलग व्यक्ति के जे छै से रोजगार दऽ सकै छथिन। जहने काज लगतै, नया नया काज उद्योग एतै तऽ ओ काज आगाँ बढ़बे टा करतै, ठीक छै। तऽ चाचाजी हमरा ई चीज कहू, अहाँ अहाँ लगमे कोन कोन साइजके कॉपी बनै छै, मार्केटमे जे चलै छै से सबटा उपलब्ध छै? टोटल सब साइजके उपलब्ध छै। अच्छा, टोटल 5 रुपैआसँ लऽ कऽ 50 रुपैआ तकके कॉपी उपलब्ध छै। अच्छा, एहिमे से हमरा एक दूटा अहाँ देखाबू पहिले, कोन कोन अछि अपना लगमे जे उपलब्ध अछि। हम चाहब एहि चीजके बारेमे जानकारी दियनि। हम बता दी अहाँके ई ककरौल गाम पड़ै छै और ककरौल गामके समीपमे हिनकर जे छै से उद्योग छनि। हम एहि रास्तासँ प्रायः जाय आबै छलहुँ हेँ, एहि बीचमे हमरा जे छै से एहि चीजपर नजरि पड़ल है। ई देख सकै छी एकटा कॉपी छै, नॉर्मली जे बच्चा पढ़ैके लेल यूज करै छथि, काफी बढ़िआँ पेपरो बहुत बढ़िआँ छै। और ई जे जी पेपर के क्वालिटी नीक छै। अच्छा, ई क्वालिटी जे छै से, अच्छा अहाँ जे रॉ मटेरियल खरीदै छियै तऽ ओतऽ अपने जाइ छियै? मोबाइल द्वारा सब काज अच्छा। होइ छै। 1 से 2 बेर अपन जे पार्टी छै तकरासँ कॉन्टैक्टमे, ओहिके बाद जाकऽ फेरो ठीक छै। ई भऽ गेलै दूटा ई साइजके कॉपी भेट गेलै। और कोन कोन छै? काफी बढ़िआँ कॉपी छै। और ई जे छै से आब देखियौ इएह चीज होइ छै, जखन हमसब एहि तरहके चीजके प्रमोट करबै तखने ने रोजगार एतै, या फिर केवल और केवल एक दिशामे काज करबै। मिथिलाके अगर मजबूत करऽके तऽ हम सिंपल बात बुझै छियै, मिथिलाके मजबूत करैके लेल अहाँके उद्योग धंधाके क्षेत्रमे मजबूती चाही। किछु चाही, अहाँ अपन अनुभव हमरा शेयर करू, चूँकि अहाँके उम्रके 1/3 भी हमर उम्र नहि अछि, लेकिन हम जानऽ चाहब अहाँसँ जे अहाँ अपन अनुभव जे छै एहि फील्डमे किछु किछु हमरा संग साझा करू। अनुभव हमरा कोनो अनुभव नहि छलै, लेकिन आब धीरे धीरे अनुभव भेल जाइए। हाँ। उद्योग बैसा देलियै, चलबे करतै। अच्छा, एहिसँ पहिने अहाँ की करै छलियै? हम ग्रिलके दोकान करै छी, अखनो अहिए ग्रिलक अहिए, तेँ लक्ष्मी कॉपी ग्रिल उद्योग कऽ कऽ जे चलबै छी से तेँ चला रहल छी। अच्छा, तऽ ई जे छै से अहाँके मतलब कते दिनसँ ग्रिलवला काज कते दिनसँ चलैए? करीब 15 सालसँ करीब ग्रिलवला काज चलैए। अहाँ अपने जे छै से पहिले कोनो औरो बाहरोमे रहै छलहुँ हेँ की? किसानी करै छी मात्र। अच्छा, हमेशासँ गाँवमे रहलहुँ हेँ। तऽ कहीं ने कहीं रोटी कमाइके लेल अहाँके शहर जाय नहि पड़य, ताहि दुआरे एहि तरहके जे छै से उद्योग धंधाके अत्यंत आवश्यक छै। और हमसब मिथिलाके जे छै से बात करै छी जखन तखन तऽ एहि तरहके चीजके प्रमोट केनाइ अत्यंत आवश्यक छै। केवल राजनीति केलासँ मिथिलाके कल्याण नहि छै, ताहि दुआरे हमरा सबके अलग अलग फील्डके माध्यमसँ सब गोटेके जुड़ै पड़तै। राजनीतियो जरूरी छै, मिथिलाके अपन राजनीतिक आंकड़ा सेहो बनबाक चाही, मिथिलामे अपन इंडस्ट्रियली जे छै से मजबूती सेहो चाही। और जतेक चीज छै अहाँ जतेक चीज बुझि सकै छियै जे बाहरके जे अहाँ अदर स्टेटके मजबूत करै छै से सब चीजके रिक्वायरमेंट अहाँके मिथिलामे सेहो अछि। आउ हम एक बेर जानऽ चाहै छियनि जे एकर मशीनके केना मतलब क्रियान्वयन केना छै। अहाँ एहिके बारेमे तऽ लगभगमे किछु किछु जानि जरूरे गेल हेबै। ई सब मशीन छै, अहाँ देख सकै छियै। अच्छा, ई सबमे अखन जे छै पिनअप नहि भेल छै। स्क्वायरिंग मशीन छै, एहि मशीन के माध्यमसँ की करै छियै एकरा जे छै से। अच्छा अच्छा अच्छा, मतलब बेसी किछु परेशानी नहि छै, आरामसँ अहाँ एकरा लगा दियौ आ ओहिके बाद जाकऽ जे छै से ओ अपन मशीन अपन काज कऽ दै छै। अच्छा अच्छा, ओके, देख सकै छियै एकर कतेक बढ़िआँ कोर तैयार भऽ गेलै। चूँकि मशीनसँ जे छै से पिन। अच्छा अच्छा अच्छा, कतेक ठाम तऽ अहुना देखै छियै जाइ छै। अच्छा, ओके ओके। एहि मशीन के ज्यादा दाम छै। अच्छा, एकर कते पड़ल छै? एकर 2.5 लाख रुपया दाम छै। 2.5 लाख के आसपास। तऽ नो डाउट छै से स्वाभाविक छै ही। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। और ई वाला मशीन कोन भऽ गेलै? ई वाला नथी मशीन भेलै। अच्छा, ई नाथी छै। हाँ। अच्छा, ई एकर पिन वगैरह भऽ गेलै की? हाँ, पिन बिना कुछ। अच्छा अच्छा, ई जे छै से ऑटोमेटिक छै आ ई मैनुअल छै। अच्छा, ओ जे छै से मैनुअल ओ छै। मैनुअल भऽ गेलै। हाँ। अच्छा, ई ऑटोमेटिक। ऑटोमेटिक छै। ठीक छै। तऽ हमर मिस्त्री के ऑटोमेटिक से बढ़िया मैनुअले में काज करब नीक लगै छै, तऽ मैनुअल। अच्छा, मिस्त्री सब अछि कतऽ के? मुजफ्फरपुर के मिस्त्री। सब मिस्त्री। कएटा मिस्त्री रखने छियै? 3टा मिस्त्री। अच्छा, ओ ओकरा सब सने केना के काज करै छी? कारण ई छै जे 30 रेट पर मे ओकरा सब संगे छै। अच्छा, ओकरा सब सने पीस रेट पर। पीस रेट केना दै छी मिस्त्री के? सब कॉपी के अलग अलग रेट छै। अच्छा, सबके अपन साइज वाइज जा रहल। 16 पाइ छै, 400 पाइ छै, एको जते ओ अपन कॉपी बनेलक, फेर ओ की करै छै तऽ बना कऽ फेर अपन चलि गेल। बना कऽ सबटा कटिंग कऽ कऽ गिनती कऽ कऽ सबटा हमरा बान्हि कऽ राखि देत, हो गेलै। आ ओहिके बाद फेर ओ अपन चलि गेल। अच्छा, तऽ सप्ताह में कए दिन आबैया? काज रहल तऽ ओ बराबर रहिते छै, लेकिन जेना रॉ मटेरियल नहि एखन एलैया तऽ अपन ओ एखन बढ़िया। अच्छा, ई सब कोनो स्कूलो सबके स्पेसिफिक अगर ऑर्डर रहै छै तऽ ओ? हाँ, ई स्कूले के छै ऑर्डर। अच्छा अच्छा, अहूँ एतऽ काज करै छियै? की नाम अहाँके भऽ गेल? पंकज कुमार झा। अच्छा, तऽ अहाँ एहिमे की अहाँके काज रहैया? हमर काज रहै पहिने रहै पेपर गिनऽ के। अच्छा। पेपर गिनती कऽ कऽ ओहिके कवर लगा कऽ सबटा काज करै छलै। आब मिस्त्री भऽ गेलै तऽ मिस्त्री द्वारा आब सबटा काज। अहाँके अखनका काज की रहैया? एखुनका काज हमर ग्रिल पर के अछि कारोबार। अच्छा, तऽ ई अहाँ देख सकै छी नथी मशीन भऽ गेलै। एहिठाम अहाँके कहलखिन जे छै कोर बनाबै छै। और ई मशीन की छै चाची? कटिंग मशीन भऽ गेलै। अच्छा, एहिमे पेपर देलियै तऽ कटिंग होइ छै, एहिमे सँ कटिंग। ई मशीन के एखन चालू कऽ रहल छथिन। और एहिमे अच्छा अच्छा अच्छा, एखन देखा रहल छी अहाँके, लाइव देखा रहल छी जे केना पेपर कटिंग होइ छै कोनो कोनो भी पेपर के। हाँ, एहिमे एतऽ देलासँ ओहिके बाद जाकऽ जे छै से अच्छा, ई एतऽ से कटिंग कऽ देलकै। देखियौ एकदम बराबर कटिंग, बिल्कुल बिल्कुल एहि तरह से जे छै। अच्छा, जतेक पेपर रहै छै ओ इएह से कटायल। अच्छा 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 अच्छा, ई सब किछु खराब होय वाला चीज नहि छै। अच्छा, ओ सब अहाँके किलो के हिसाब से अपन बिका हिसाब से बिका जाइए, 16 रुपये 17 रुपये किलो के हिसाब से। ई मशीन कोन भऽ गेल? इहो कटिंग मशीन। ई पहिले वाला? हाँ, नहीं नया नेने छियो कटिंग मशीन, आ ई सेकंड हैंड। ई सेकंड हैंड उठल छै। अच्छा, चलू, तऽ ई चीज अहाँके एतऽ अपन ककरौल में जगह भऽ गेलै ककरौल। एहिठाम अहाँ आबि कऽ जे कॉपी किताब छै, कॉपी खास कऽ किताब पर तऽ नहि काज कर, किताब पर कॉपी जे छै से आबि कऽ लओ सकै छी। और अगर केओ गोटा काज करऽ चाहै छथि हुनका काजो भेट सकै छनि। और ई जरूरी छै, हम ई कहब अहाँ अगर रोटी कमाइ लेल आउ ने चाची, अगर अहाँ रोटी कमाइके लेल शहर जाइ छी तऽ ओ अहाँके कतहु ने कतहु जे छै से अहाँके अगर अपना मिथिलामे रोजगार भेट जायत तऽ एहि चीजके लऽ कऽ एहिसँ बड़का उत्तम चीज किछु नहि भऽ सकै छै। आब तऽ ई तऽ हमसब बात केलहुँ हेँ जे एहिठाम जे हिनकर काज चलै छनि से, बाँकी हम मिथिलाके मैसेजके रूपमे जरूर हिनकासँ किछु सुनय चाहबनि। जे चाचा हमरा एगो चीज कहू अहाँ, जे एहिठाम केना कऽ रोजगारके बढ़ावा देबाक चाही, कई तरहके किछु चीज जे अहाँ, चूँकि ज्यादातर युवा जे छथिन आइके डेटमे ओ परेशान रहै छथि, हुनका या तऽ युवा एहिठाम खटऽ नहि चाहै छथि। देखियौ मुख्य समस्या तखन ने, बिल्कुल बिल्कुल, इएह आदमी इएह आदमी नहि नहि, हम ई कहै छी ने चाचा, इएह आदमी बाहर में जाकऽ खूब मेहनत करै छथिन। अहाँ जाकऽ दिल्ली देखियौ, बम्बई देखियौ, अगर अहाँ सब रहल हेबै, अहाँ बाहर में रहल छियै तऽ अहाँ जरूर जानैत हेबै जे कतेक ज्यादा हार्ड वर्क रहै छै। लेकिन वएह व्यक्ति जहन एतऽ काज करथिन तऽ हुनका ई चीज पसन्द नहि रहै छनि। भऽ सकैए मान आउ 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 आउ, बिल्कुल हम चाहब जे छै से अहूँ सने गपशप करी। की कहऽ चाहै छै जे गाँव घरसँ शर्माके वजहसँ भऽ जाइ छै जे हम ई काज केना करू, आ बाहरमे तऽ अपन कोइ देखलक चिन्हलक नहि। हाँ, लेकिन हम ई कहै छी जखन अहाँ समस्यामे रहै छियै, जहन अहाँ ककरा सँ डरै छियै अहाँ या ककरासँ शरमाइ छियै, ओ व्यक्ति अहाँके अहाँके जहन अहाँके बुरा समय आबैया तऽ ओ व्यक्ति तऽ अहाँके संग ठाढ़ नहि रहैया, नहि ठाढ़ रहैया। जे व्यक्ति मेहनती रहै छै ओकर मेहनत के सम्मान लोक करै छै, चाहे एकटा कूड़ा बिछै वाला कियाक नहि रहै। ओकर मेहनतके सम्मान कयल जाइ छै। आओर आब ओ भारत नहि छै, आब हमर सबके भारत एहन छै जे आदमी एहि चीजके महत्वके बुझै छै। ताहि दुआरे हमरा सबके ई चीजके कखनो मनमे नहि रखबाक चाही जे लोक की कहत। अगर हम ई सब हमसब सोचबै जे लोक की कहत तऽ अहाँ जे छै से बहुत पाछा रहि जेबै, तहन कोनो नहि। बाकी चाचाजी आओर जे छै से अहाँ किछु किछु कहियौ, चूँकि अहाँके मुँहसँ हम हम विश्वके विचारमे छी, अखन नहि बैसल हँ, बैसै प्रिंटिंगो। प्रिंटिंग मशीन केहन मतलब किताब पर कवर जे छापि कऽ जे बाहर से जे अबैया कवर छापि कऽ से अपने छापऽ। अच्छा, जतेक छपाई के काज हेतै सेहो अपने ओतऽ हेतै। अच्छा, तऽ ई सब जतेक कलर वाला जतेक छै कवर के, ई सब कवर बाहर से आबैया? महगा थोड़े अबैया, 3 रुपये 3.5 रुपये कवर हमरा सबके पड़ैया। अच्छा अच्छा, ओ कवर के फेर कटिंग एतऽ होइ छै? कटिंग होइ छै, नथी होइ छै, सब काज होइ छै। अच्छा, ओ चीज करे के लेल अहाँके प्रिंटिंग मशीन के जरूरत हेतै। अच्छा, बाकी इन्वेस्टमेंट के लऽ कऽ अहाँके लोन वगैरह के लऽ कऽ बैंक से बात भेलै? हाँ, बैंक से बात भेलै, बैंक कहलक जे हम फिनांस कऽ देब। अच्छा, बैंक सहमत छै तऽ कतौ ने कतौ जे छै से बैंको अहाँके। बाकी पेपर सब अहाँ बनबेने छियै? हाँ, पेपर टोटल बन की की बनबेने छियै? जीएसटी जेना कहने रहै, करेंट अकाउंट कहने रहै, से सब बनवा लेने। अच्छा, ई सब काज सब फिनिश छै। तऽ कहीं ना कहीं हमसब कहि सकै छियै लीगल वे में और मेहनत रूप से अगर काज करबै तऽ अहाँके मिथिलामे रोटीके रोजगार सेहो, अहाँके रोटीके जे जोगार छै ओ अहाँके भेट जायत। अहाँ रोजगारी बनी, मेहनत करी, तखने अहाँके मिथिलामे कल्याण अछि या कतहु कल्याण अछि। गधा जेना धोबी जेना बाहरमे खटै छी, एतऽ तऽ अहाँके इहो चीज रहै छै, अगर मानि लिअ चाचाजी लगमे दिक्कत छै या अहाँके दिक्कत अछि तऽ ओ अहाँ कनि ओवरो टाइम कऽ लेबै, आओर अहाँके दिक्कत अछि तऽ कहता जे ठीक छै जा उम्हरका काज देख लहक पहिने जे जरूरी छै से। लेकिन अहाँके बाहरमे ई चीज सुनैके लेल तैयार नहि हैत, ई फैक्ट बात छै। एतऽ पटना से कॉपी अबैया। अच्छा, तऽ एहिठामक लोकल विद्यार्थी जँ तैयार होय तऽ इहो जाकऽ बेच सकै छथि अपन कमी। बिल्कुल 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 बिल्कुल। एहिसँ की हेतै, ओ अपन पढ़ाई के जे छै व्यवस्था कऽ लेता। जाय किछु दरअसल किछु जी जे आइ के समय में ज्यादातर बच्चा मोबाइल में संलिप्त छै, ओकरा ओकरा दिक्कत ई छै, ओकरा समझ में नहि आबै छै, आ ओ जहन दिक्कत आबै छै तहन फेर कोनो रास्ता नहि बचै छै। बाकी किछु किछु अनुभव हमरा सब संगे साझा करू, अपन एहि व्यावसायिक रूपसँ की मैसेज अहाँ देबऽ चाहै छियै ओ हम चाहब अहाँ 2 मिनट हमरा सबके जे छै से जरूर मार्गदर्शन करी, ताकि एहिसँ जे युवा छथिन हुनका लगमे एकटा मैसेज जेतै जे भाइ हाँ केओ एक्सपीरियंस्ड आदमी ई चीजके कहि रहल छथि तऽ कहीं ना कहीं हमरा भविष्यके बात अछि। हम की एहि विषयमे कहू, सबगोटे सहयोग करैत एहि कारखानाके उठाबैत तऽ मिथिलेके कारखाना छै। बिल्कुल, तऽ ई चीज छै। बाकी फेर हमसब भेंट हैब किछु नया चीजके लऽ कऽ, आओर मिथिला मैथिलीके लऽ कऽ हमर प्रयास रहैए जे हम नया नया चीजके, नव नव चीजके प्रमोट करी जतेक भऽ सकै छै, हर एंगलसँ हमर कोशिश रहैए। तैँ जतेक युवा छी सब गोटाके हम एगो चीज जरूर कहब, केवल सरकारी नौकरी पर निर्भर नहि रहू, सरकारके गरियेनाइ बन्द करू, मेहनत करनाइ शुरू करू, मोबाइलसँ कनि दूरी मेंटेन करू, मिथिलाके उत्थान निश्चित हेतै। आओर मिथिलाके उत्थान करैके लेल केओ अहाँके मोदी नहि आयत या फेर योगी नहि आयत या फेर नीतीश नहि आयत, करऽ पड़त हमरे सबके। हमसब एज ए सोशल जे सामाजिक व्यक्ति छी हुनका मिलकऽ करऽ पड़तै। बाकी जाहि लेवल पर जतऽ रिक्वायर्ड आवाज होइ छै, मिथिला मैथिली कतहु पाछा नहि छै आवाज उठाबै लए। हमसब मिथिला राज्यके पूर्ण समर्थनके संग छी और मिथिला मैथिलीके चमकेबाक एगो बीड़ा उठेने छी। ताहि दुआरे कोशिश करब जे अहाँ सबक सहयोग भेटै और हमसब एहि चीजके आगाँ तक लऽ जाइ। बाकी फेरसँ भेंट करै छी एकटा नया एपिसोडमे। अहाँ सबके ताबत काल लेल स्टैंड विथ मिथिला पर बहुत बहुत धन्यवाद, आभार और शुभकामनाएं। जय मिथिला।